छोड़ देबू तोरा तऽ तू तऽ न जान कितना लड़की के जिंदगी तबाह करबै। अहिना ओकरा पेट में बच्चा फैल। ई सागके कहलियै झाड़ि देबै, पूरा ई पियर भऽ गेलै सबटा। देखियौ तऽ कीड़ाके केना करबै। काल्हिए रखने रहियै एकरा बाड़ीसँ उखाड़ि कऽ। हम कोचिंग जाइ छी। कोचिंग जाइ छै तऽ जाइ छै तऽ तू टाइमसँ जाइ छी, टाइमसँ कहियो अबै छै से कह ने। टाइमे से तऽ जाइ छी, रास्ता पेरा लेट भऽ जाइ छी तऽ की करी? नाश्ता केलही? हाँ, 1.5 गो रोटी खेलियो। 1.5 गो रोटी? खुदी वाला रोटी खा लेलही 1.5 गो? हाँ। आ ठीक छै, भरि पेट रहतौ। लेकिन एगो बात सुन, बुझलिही, जुग जमाना देखै छी कते खराब बीतै छै। हँ, आ ई 3-4 महीना पहिले तऽ देखलिही आज ओहि गाँवके बगलमे एगो लड़का जे छलै से लड़कीके लऽ कऽ भागि गेलै हन। नहि तऽ एहि सबके चक्करमे बौआके नहि पड़िहेँ, बुझलिही। एक तऽ गरीब छी, बड़काके कोनो चीज करै हइ गाँव घरमे तऽ ओकर झाँपल रहै छै, लेकिन छोटकाके एक रत्ती कऽ दै छै तऽ महकि जाइ छै तुरन्त। से पहिले कह तऽ एहि दुआरे इज्जत प्रतिष्ठा बौआ बचा कऽ रखिए। हमरा गरीब हम जरूर छी, लेकिन हमरा पासमे इज्जत अछि। देखै छी टूटल घर अछि, हँ, आधे रोटी खाइ छी, लेकिन आइ तक तऽ ई नहि कोइ कहलकै हन जे अंगूरी फला जग गेलै हन तऽ गलत काम केलकै हन। आँय, तऽ जहिना हम नहि कहियो केली गलत काम, तेनाहिते हम सोचै छी जे तहूँ नहि कहियो गलत कदम पर लात उठैहे। छौड़ा सबके चक्करमे नहि पड़िहे, बुझलिही। आ देखै छी ओकरा बापके, ओ छौड़ी जे भागि गेलै तऽ ओकरा बापके भात पानि बारि देलकै। नहि तऽ लोक कतऽ भऽ कऽ हम रहबै से पहिले का, ओकर माय बाप कतऽ भऽ कऽ रहलै? तऽ बेटिए ने बुराबै छै आ राखै छै माय बापके। नहि तऽ एहि चीजसँ बेटी सम्हरि कऽ रहिहेँ, बुझलिही। हमरा बड़ डर होइए एहि चीजके। ठीक छै। बुझली ने? ठीक। कोनो छौड़ा सब कुछो फेको दौ लिख पढ़ि कऽ तऽ ओकर नहि ध्यान दिहे। हेतै। बुझली ने? ले, ठीक। ठीक छै। जइयौ। जो आ जल्दी चलि अबिहे, लेकिन टाइमसँ जो आ टाइमसँ अइहे। ले, हेतै। बुझली? ठीक। हमहूँ एकरा राखि दै छियै घरमे कऽ आ तहन दोसर काज। दिया ये भी न पूछा कौन हो तुम, ये फैसला। कतऽ रहि जाइ छी मंगला? एक तऽ घरसँ निकलै छी तखने हमर माथा खराब भऽ जाइए। माय हमर एते लेक्चर दिअ लगै छै, एते लेक्चर दिअ लगै छै कि ने हमरा कोचिंगमे पढ़ऽके मन होइत रहै छै ने किछु। आ एतऽ भेटऽ अबै छी तऽ इन्तजार करऽ पड़ैए हमरा, तऽ टेंशने टेंशन यऽ। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़िया नदिया किनारे। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़िया नदिया किनारे। मुझे सीने से लगा ले, मुझे आंखों में बसा ले, मेरे भोले साथिया तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। की भेलो? कतऽ मनुआ रहि लगै जाइ छी? तऽ घरसँ निकलै छी कि हमर माय टाँ टाँ करऽ लगै छै, नीक से अरे जइहे, ई करिहे, ऊ करिहे। गार्जियन आ तकरा सबके बाद सुन ना, गार्जियन सबके काम है कहनाइ समझनाइ, लेकिन हमर सबके काम की है? ओकर पालन नहि केनाइ। ओकर सबके बात में रहबै तब तऽ प्यार मोहब्बत करबे नहि करबै कि से तऽ छुप छुप के मिलबे नहि करबै। से तऽ ठीके कहलै। हाँ, ताहि दुआरे ओकर सबके बात में नहि रह। आओर तब आइ कथी सब पढ़ली? आइ? हाँ। आइ हम साइकोलॉजी पढ़लियै। साइकोलॉजी? लेकिन पढ़ऽ में मोने नहि लगै छै हमरा रे। हम पढ़लियो केमिस्ट्री। हाँ? हाँ। हमरा पढ़ऽ में मोने नहि लगै छै। कैला? सदर खान तोरे पर ध्यान रहै छै लागल। अच्छा, हम तऽ कहलियै बुझा तबियत उबियत खराब होता है दुआरे। ना, तबियत तबियत नहि ने खराब हो? ना। तऽ मनुआइल जकाँ कैला लगै छी? वाह माँ, हम टाँ टाँ करऽ लगै छी ने तखने हमर मूड ऑफ हो जाइए। माय के छोड़ टेंशन, माय के मार गोली। अरे माय से बढ़ के तऽ हम छी ने तोरा दुनिया में। हाँ। की? से तऽ छिते। माय से ज्यादा तोरा से हम प्यार करै छौ, माय से ज्यादा तोरा से हम चाहै छौ कि हम चाहै छियौ कि हर सुख तोरा दुनिया के तोरा कदम में रहे। अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे सजाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे सजाते। कहीं दूर परियों की नजरों में रह के मोहब्बत का एक आशियाना बनाते हैं। अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते। सुन ना। हाँ। बाप रे बा, आखिर कब तक हम सब मिलत रहे लाली के? अब तो बुझी ना। हैं? की करबै। लेकिन एगो बात कहियो, छुप छुप के मिले के बात ही कुछ अलग है, मजा है। जब तक पढ़े लिखत रहबी ना, तो पढ़ाई लिखाई के टाइम में बड़ मन लागत रहे मिले जुले में। आ शादी ब्याह भऽ जेतौ तऽ उलझन में फंसि जेबी ना। फिर छोटा छोटा बच्चा आते, ओने से कहते पप्पा, ओने से कहते मम्मी, सब कहते 5 रुपया दिया ना, 2 रुपया दिया ना। परेशान रहबे दुनू गोटा ना। जिंदगी अकरे नाम छै। अकरे नाम छै। एक साल में शादी हुआ, दूसरे साल में गौना, तीसरे साल में बच्चा हुआ, हुआ दू दू ठौना। कि अखन हम सब प्यार मोहब्बत करै छी, तकरा बाद बियाह दान कऽ लेबै तऽ धिया पुता हेतै तऽ दू दू ठौना तऽ करही पड़तै। कि हे देखैत रहे, कोई देखे नहीं, बुझली? एहि दुआरे कि रहैत रहे। एहि दुआरे कि कोचिंग से छुट्टी होय ना, तऽ सब विद्यार्थी सब इहे रास्ता से देखे, देखै छी दीवारों के कान होइए। कोई सुन लेतो तऽ जाके घर पर कहि देतो, तऽ फेर तूहू मार खेबा, हमहूँ मार एते खेब। नटीन जकाँ करऽ लगै छौ जे माथा खराब हो जाइ छौ। छोरो, तोर माय के तऽ आदत ही सब दिन नाके ब्लड प्रेशर के शिकायत है ना। एकेटा गप, फलना गाँव में फलनिया छौड़ी भागि गेलै तऽ ओकरा बाप के महतारी के भोज पानि काटि देलकै, फलना चिलना दस। अरे गांव समाज के लोग सब ओनाहिते करे, ओनाहिते गांव समाज के लोग सब प्यार के देखे नहीं गेले हन। तू प्यार करे वाला के देखे छी? हाँ, सतबते रहे। तब ना कोई दो प्यार करने वालों की हो, दो प्यार करने वालों की जब जब दुनिया तर पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। कुछ भी कर ले दुनिया, ये ना हो पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। धोखा नहीं दिए हमरा। कभी नहीं। तऽ हम मरि जाओ। पागल छी तू? हमर डार्लिंग छी तू, हमर जान छी तू, हमर सोना छी। तोरा केना छोड़ि देबो? तू हमर सब कुछ छी। ठीक छै, कसम खो तऽ कि कहियो नहि छोड़बै हमरा। तोहर कसम खाइ छियो, हम तोरा कभी नहीं छोड़बो। खुश? चल, देखिए कॉपी सब फेंक देलिए। ले पकड़ दो, अपन किताब पकड़, कॉपी। ठीक हो, काल काल खुनाई हम मिले की। ठीक हो, बाय। बाप रे बाप, भेटे में मजा आए कुछ और आवे है। चोरा छुपा के मिले छै तऽ बाप रे, जेना बुझाय एकदम। कोई बात नहीं, फिर काल खुनाई में मिले रहा। अंगनामे कहलियै साँझमे घूर कऽ देबै। कते गर्दा छै। माय। की एला? कखन गेलही तू से कह, आ कखन एला है? हँ, इएह ने कहै छियौ जे समयसँ जो, समयसँ आ, तऽ तू बात किए ने मानै छी? तोरा कतऽ एते देर लागि जाइ रास्तामे छौ? लेट भऽ जाइ छै गे। आब कोनो सखी बहिन पर भेंट भऽ जाइ छै, गप सप करैत अबै छी, जाइ छी तऽ लेट भइए जाइ छै। अरे तोरे एहन सखी बहिन पाछा कि आरो तोरा से पहिले पहिले लोक सब देखै छी ट्यूशन गेलै से एलै, आ तू अखन तक ट्यूशने करै छही, से कह। तऽ जो ने छौड़ी से पूछ लियै। कोन छौड़ी से जाकऽ पूछि लेबै गै, से कह ने। फुलकुमरिया से पूछ लियै, ओकरे संगे आबै छी जाइ छी तऽ ने। तोरा 100 दिन कहै छियौ जे जुग जमाना खराब बीतै छै। तू हमरा एतेक अथी दिल धक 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 करैत रहैया हरदम जे कतौ गलत कदम नहि उठा ले, बुझलियै? एही उमर मे लोक तोरा गलत अहिना कदम उठबै लगैत छै। रहै छौ। हमरा अहिना होइए? हमरा नहि होतै तऽ गौआके हेतै? से पहिले कने जवान जोहान जकरे बेटी रहै छै ओकरे ने डर होइत रहै छै कि दोसरके डर होइत रहै छै, से कह पहिले। बेटा नहि ने छियै तू? एहन किछु नहि छै माय गे, अहिना लेट भऽ जाइ छै तऽ की करबै तू? एहन किछु नहि छै। तोरा कखनो कोनो काजो लए कतहु पठबै छियौ तऽ तू समयसँ नहि जाइ छी, नहि समयसँ तू अबै छी। तू जहाँ तक 1 घंटा तू लेटे कऽ दै छी, लेकिन तू पहिले नहि आबै छी कखनो नहि, बुझलियै? हम कखनसँ खेनाइ बना कऽ राखने छियै जे आब एतै तब एतै, हम अपनो नहि खेली हन, लेकिन तू नहि एला टाइमसँ, बुझलिही? जाइ छी, आब खा लेबै ने। जाइ छी आब खा लेब ने। आब तऽ खेबे करबै से कह, लेकिन टाइमसँ जे खाना खाइ छै से आ बिना टाइमसँ खाइ छै से एक रंग रहै छै? आँय, तोरा मुँहसँ मना करै छियौ, कोनो बात तू बुझबे नहि करै छी, तऽ की कहियौ से कह? कते तोरा समझैयौ? के एते चिचियाए लगै छै? जाहू बेर चिचियाइ छै, अबै छै तहनो चिचियाइत रहै छै। हम कतऽ चलि जाइ छी? जो ओहि छौड़ी से पुछियै। सुन ने, जो घरमे निकालि कऽ खा लिहें, बुझलिही? आ थारी धो दिहे, आ हम आबै छी खेतके देखने, बुझली ने? ठीक। माथ नोचैया। ये माथ पार नहीं जाइए केना तो पेट उठ सब हो रही है। एना कहियो नहीं होइ चलैया। पेटो काल्हि से दुखाइया कलकिन, आइ तऽ माथा नचने जाइए। हमरा बुझैया किछु गड़बड़ भऽ गेलै। मंगलाके बताबऽ पड़तै। जाइ छी मंगलाके कहऽ, नहि तऽ ओहिसँ पहिने मायके जे मालूम पड़ि जेतै तऽ घरमे जुलुम भऽ जेतै। जाइ छी अखने बजाके ओकरासँ भेटै छियै, सब बात कहै छी। कहो मुस्कुरा के कहो, दिल लगा के कहो कि हमको तुमसे प्यार। कतऽ रहि गेली से नहि जान, अंदर से डरो होइए। मंगलाके कहबै ई सब बात, अपनायत कि नहि अपनायत, कियाकि ककरो पर विश्वास नहि करऽ वाला छी। हम तऽ प्रेम करै छी ओकरासँ, एहन नहि भऽ सकै छै। ओहो हमरासँ प्रेम करै छी, हमरा जरूर अपनेतै ओ। आ जहने कहबै कि हमरा पेटमे तोहर बच्चा छौ, खुश भऽ लाली चलि एलै। आइ खाली हाथे आयल छी, कॉपी किताब की केलही? आइ कोचिंग नहि एलिहन की? नहि, आइ नहि जेबै। कैला की भेलै? मम्मी मारलक हन कि कुछ कहलको हन? ना। तऽ फेर केना कहियौ? कह ना, हमरा नहि कहबी तऽ केकरा कहबी? पड़ोसी के जाके कहबी? अरे दिल के बात तू हमरा नहि कहबी, हम तोरा नहि कहबौ, तऽ फेर प्यार करनाइ के मतलब कोन भेलै? हैं? हँ, इहो बात तऽ ठीके कहै छै। जब प्यार करै छियै तऽ एक दूसरे के दिल के हाल जाने के चाही, मन में रखे के नहीं चाही कुछ छुपा के। जे भी हो गिला शिकवा सब खुल के कह दे के चाही, ओकरे तऽ नाम प्यार है। कहलियौ कि की? हमरा ने उल्टी होइए, पेटमे सेहो दर्द होइए आ माथ सेहो घूमैए। अरे तो कोई बात नहीं, छोटा मोटा प्रॉब्लम होते रहे है। चल ना तो डॉक्टर से दवाई ला देबो की, नहीं तो तू एते रही भी हम लोग कहियो अखने डॉक्टर से दवाई। सुन ना, दवाई आने के रहितियै ने तऽ हम माओ से मंगवा सकै छलियै। ये मन खराब हमर नहीं। अच्छा कोई बात नहीं, तो हॉस्पिटल भर्ती होय के है, तोरा जे पाई लगतो हम मम्मी पापा से पैसा चोरा के लेबो अरे आ तोरा हम भर्ती करा देबो। अरे उ बात नहीं छी, बात एहन छै कि हम ने तोरा बच्चा के माय बने वाला छी। ई तू की बाजि रहल छी? ठीके कहै छी, हमरा पे यकीन कर तू। तोर दिमाग उमाग खराब भऽ गेल की? हमर दिमाग नहीं खराब भेलै, हम साँच बजै छी मंगला, झूठ नहीं कहै छी। हमर बच्चा ओहो तोरा पेट में? हाँ। ई केना भऽ जेतै? आँय, 1-1.5 महीना से मिलै जुलै करै छियै, 1-1.5 महीना से मिलै तऽ बच्चा ठहरि गेलौ। हमरा तऽ पहिले से तोरा पर शक रहो। हमर दोस्त कहैत रहे कि ललिया के कोनो दोसर छोरा संगे चक्कर चलि रहल है, तऽ हम ओकरा पर विश्वास नहीं करियो, हम तोरा पर विश्वास करियो भोली भाली सूरत देख के। लेकिन हमरा की पता कि भोली भाली सूरत में तो यहाँ तक कुछ औरे छुपल है, नाम हमर आ काम केकरो और के साथे। एहन बात नहीं छै। एते बड़का घटिया काम क के दोसर वाला बच्चा पेट में पाल के तू हमरा पर ही दाग थोपे ला चाहे छै, कलंक हमरा माथा पर रखे ला चाहे छै कि हम तोरा अपना लेबो? ई जिंदगी में नहीं भ सके। एहन नहीं बात, अपनाबऽ के समय आलू तो कलंक लगाबै छै ऊपर से, तो तोरा अलावे ककरो ककरो से हमरा कोई संबंध नहीं छै। अरे ओनाहितो चिड़िया चढ़ी तो दैबो न जाने, जब देवता पिता नहीं जानके तो हम तो इंसान छियौ। लड़की ओनाहिते 75 गो छोड़ा से फसल रहे, काल्हि ओहि साथे, काल्हि ओकरा साथे, परसों ओकरा साथे, सबके साथे मुँह मारने फिरे है, आ तोहर कोन गारंटी हो? एहन बात नहीं छै, देख हमरा पे इल्जाम नहीं लगो, ई बच्चा तोहर छु। हमार बच्चा नहीं है, तू हमरा पर इल्जाम नहीं लगा। तू कह दी कि दोसर के बच्चा दोसर छोरा मर्दाबा तक गेल छलै, हमरा पर नहीं इल्जाम लगा। अहिना कहि देबौ, हमरा जिंदगी से खेल गेलै, हमरा पेट में बच्चा कह देले, पेट में बच्चा केला के बाद आब तू हमरा दोसर के लेके लांछन लगाबै छै, अपना सफाई दे के तू निकलऽ चाहै छै। अच्छा, कहियो ठीक। नहीं भऽ सकै छौ। मान ले कि बच्चा हमरे है, मान ले कि बच्चा हमरे है, तो में कौन सी बड़ी बात है? चल 500-600 में दवाई देते, बच्चा नुकसान करवा ले, चल डॉक्टर तो चल। ई तोहर चल। भूल छौ, ई तोहर भूल छौ। ककरो ककरो जिंदगी से खेल जेबी, ककरो पेट में बच्चा कह देबी, तकरा बाद कहबै कि 500 के दवाई से तोहर बच्चा हटा देबो, एना छोड़ देबो तोरा तो तू तो न जान कितना लड़की के जिंदगी तबाह करबै। अहिना ओकरा पेटमे बच्चा पैदा कऽ देबही आ तकरा बाद कहबै कि चल तोहर अबॉर्शन करवा दै छियौ, दवाइ खुआ दै छियौ। लेकिन हम ओहिमे से नहि छियौ। हमरा जतऽ जाइके होतै ओतऽ जेबौ। अगर तू सीधा मन से हमरा अपना रहल छै तऽ ठीक छौ, बियाह दान कऽ रहल छै, घर ले जेबै तऽ ठीक छौ, आ नहि तऽ हम जाइ छियौ गाँव मोहल्लामे सबके कहबौ। ओतबे नहि, कोर्ट कचहरी थाना ओतऽ तक जेबौ। तोरा की बुझाइ की छौ? कहबी तू? अहिना छोड़ देबौ? की कहबी गाँव समाज में जाके की जे मंगला के बच्चा तोरा पेट में पड़ रहल है? आँय? ओहिसे की होतो? हमर इज्जत तऽ जेबे करतो, तोरो इज्जत देतो। इज्जत जते तऽ जते, लेकिन इंसाफ हमरा चाही। अगर सबसे बड़का तकलीफ भेल कि तू हमरा जिस्म से खेलले, हमरा पेट में बच्चा कऽ देले आ तकरा बाद दोसर छौड़ा के लेके लांछन लगाबै छै। हम तोरा छोड़ा वाला नहीं छियै। जब एते भेलै तऽ जतऽ जाइके होतो हम फरियबो तोरा से, एना नहीं छोड़बो। सुन ना, सुन ना, सुन ना, हम तऽ तोरा से मजाक करै छलियौ कहने। एना केना खामो खाम गुस्सा गेलही? प्यार में तऽ एनाहिते मजाक हंसी मजाक होइते रहे। खामो खाम तू गुस्सा गेलही। तऽ एहन मजाक नहीं करिए कहियो तो हमरा संगे। हम तोरा से मजाक करै छियौ, तोरा से बहुते प्यार करै छियौ आ तोरा बिना हम रहि सकै छियौ? आँय, कोन जरूरी है तोरा गाँवमे कहैके? तू हमरा नहि चाहै छी? हमरा से प्यार नहि करै छी? करै छी ना? हाँ, तऽ अपनाबै से किया पाछा हटै छै तू? पाछा नहि हम हटै छी, बस तोरा से मजाक केली हन। की? हाँ। ई सब बात केकरो कहबो केलही जे हमरा पेट में बच्चा है? नहीं। तो अपना माय आर के? ककरो नहीं, पहिने पहिने तोरे कहलियो। अच्छा, तब तो बहुत ही बड़ समझदार छै। लेकिन तोरा हम दुनिया में रहे देबो तब ना। ई की कर रहल छै? आई हम तोरा हम दुनिया से उठा देबो, तोरा हम दुनिया से उठा देबो। तू हमरा बदनाम करबे, हमरा हमरा बदनाम करबे हमरा तो चाप के मार देबो गर्दन, चाप के, चाप के मार देबो, खत्म कर देबो। चक्कर कहाँ बच्चा हरामजादे, हमरा बदनाम करे हमरा। एहन एहन लड़की के तऽ कते के हम बर्बाद कऽ के छोड़ि देली, तो तू कोन खेत के मूली छै? हमरा आइ तक कोई हाथ नहि पकड़लक, नहि कोई उंगली बतेलकै, आ तू हमरा केस फौजदारी करबही आ गाँव समाजमे जाके हल्ला करबही?